स्नानियम जितवानाय नमः इदम स्नानियम जितवानाय नमः इदम स्नानियम जितवानाय नमः इदम स्नानियम जितवानाय नमः इदम चन्दनम जितवानाय नमः इदम चन्दनम जितवानाय नमः इदम चन्दनम जितवानाय नमः इदम चन्दनम जितवानाय नमः इदम पुष्पम जितवाहनाय नमः इदम पुष्पम जितवाहनाय नमः इदम पुष्पम जितवाहनाय नमः इदम पुष्पम जितवाहनाय नमः इदम केदली फलम जितवाहनाय नमः इदम केदली फलम जितवाहनाय नमः इदम माल्यम जितवाहनाय नमः इदम फूल माल्यम जितवाहनाय नमः। देखो बढ़िया के धऽ दै छियै तऽ हाथ पाथ टूटि जेतनि हुनकर। खसते खसते पंख छनि हुनका। एकदम बेलपत्रम जितवाहनाय नमः एकदम बेलपत्रम जितवा दू पतिया के छी दऽ देने एकदम जितवाहनाय नमः एकदम बेलपत्रम जितवाहनाय नमः। एकदम धूपम जितवाहनाय नमः एकदम धूपम जितवाहनाय नमः एकदम धूपम जितवाहनाय नमः। दीपी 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 एक कात धऽ देथुन ने ओहि कात कऽ दीप एक कात आ एकदम जितवा नीचा धऽ दै छियै दीपम जितवाहनाय नमः। कतऽ कहलियै धरला? एहि कात चौकी छोट छै, नीचोमे फर्श रहतै तऽ कोनो बात नहि। जितवाहनाय नमः इदम स्नानियम चिल्हो माताय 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 नमः इदम सिन्द्राभरणम चिल्हो माताय नमः इदम सिन्द्राभरणम चिल्हो माताय नमः इदम सिन्द्राभरणम चिल्हो माताय नमः इदम पुष्पम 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 चिल्हो माताय नमः इदम बेलपत्रम चिल्हो माताय नमः इदम बेलपत्रम चिल्हो माताय नमः इदम बेलपत्रम चिल्हो माताय नमः इदम नैवेद्यम बेल चिल्हो माताय नमः। दीपिया के स्वर पर ठुमन जे तोड़ तोड़ के देत तब माताय नमः चिल्हो माताय नमः इदम धूपम चिल्हो माताय नमः इदम धूपम चिल्हो माताय नमः। इदम स्नानियम सियाराय नमः इदम स्नानियम सियाराय नमः इदम स्नानियम सियाराय नमः इदम स्नानियम सियाराय नमः इदम सिन्द्राभरणम सिराय नमः इदम सिन्द्राभरणम सियाराय नमः इदम सिन्द्राभरणम सियाराय नमः इदम पुष्पम सियाराय नमः इदम पुष्पम सियाराय नमः इदम पुष्पम सियाराय नमः इदम पुष्पम सियाराय नमः। एकरा केकरा कही तोड़ला लड्डू, एकरा तोड़ ना, एकरा दोनों तरफ दू तरफ कर। हाँ दम केदली फलम सियाराय नमः दम बेलपत्रम सियाराय नमः दम बेलपत्रम सियाराय नमः। डारा छलै हमर, हमरो डरा ये कहाँ एलौ चढ़ा पूजा नहीं करे जाए जब सब गोटा से हम एमहर घुसक जाइ छी पूजा करब नहीं सब गोटा। एकदम कथी छी मंगबै ने लड्डू चढ़ाना अहाँ बस तुम लोग अपने चढ़ाना। हाँ चढ़ा के तब पहिरब। पियरका वाला ऑरेंज वाली छलै। हैया हैया अच्छा आब डारा धरवा दै छियै, आउ ने आबै जाइ जाउ, आब पूजा करे जाइ जाउ। आउ हाँ बिन्नी सब आबै जाउ, पूरा पूजा करू। आउ धीरे धीरे आ जाउ, पूजा करू। आउ ने पूजा करू ने, आउ गेट खोलनी तऽ पूजा करू ने कनिया जैथिन। आम लगती सेहो अलग छै। या सिन्दूर चढ़ा चढ़ेली बतासा जाहिमे से चढ़ा लेब। कमे कमे नहा दी, कमे नहा जाइबै, मौसम खराब छै। बीचो में जितवाहन के चढ़ा बढ़िया के देख के चढ़ाउ ना। इधर से सीधा देखियौ खसा एने जाइ छै जितवाहन के ओ बाबू फल एगो धऽ दियौ ओहिठमन हे यै सपना मम्मी एकटा के सेब धऽ दियौ ओहिठमन चाहे केरा सटा के ओहिठमन हँ जे खसत हँ ठीक है अथी चाही मॉडल हँ जमाना छै नीचा धरू ने चढ़ाउ ने राख हँ कोनो बात नहि हमहूँ छी कला लेने हैया देखियौ हँ चढ़ाउ ने ये देखै छी काला लाल एकटा लाल लेली खाली जेठका बेटा ला नहि तऽ काला छै ओहि लए कोनो दिक्कत नहि है डाँड़मे नजर नहि लगै छै करिकबा से से बुझलियै ओहि लए चढ़बबै छथिन ई तऽ छोटका बच्चा सब लाए नहि कर चढ़बै छी डरा नहि कथा कतऽ चढ़बियै मामी कतऽ डर आइठन धरी हम अहूठाम तऽ हमहूँ जहन भोरेमे चढ़बै छलियै भोर में जखन पूरा अथी आ केली ने पिपराइल गाछ रहै छलखिन तऽ जमुना जी चढ़ेलहुँ ओतै केलहुँ नहि हम कथा कहै छी तऽ एहिठाम सब बेर तऽ कथे लग में चढ़ हँ नियम छै कथे के हँ लेकिन एतऽ कहाँ कथा जाम नहीं सिंदूर नहीं चढ़ेली बेलपत्र यह है ये में कथी है जितिया है तऽ धर लिअ रखन बहुत हाँ कागज में अपन अपन चिन्ह चिन्ह के धरब आँय घर लग हेतन अपन कथी रूम लेने छलखिन तऽ मनसा लग हाँ नीचा रहै छै ओतऽ छै तऽ ओकरा लगमे मनसा लगमे कहाँ ओ कहत बौआ पाखर के गाछ नहीं लाबै छै रितेश के फोन करही ना ये वाला गेट हम बजेलिए हाँ रजुआ हमरा ई मनसा देलक 10 रुपैए अथी के धागा के बनल रहै छै कहाँ लेली हम नहि पहिरै छियै सोना के जहिया हो जेतै तहिये पहिरबै भगवान देथिन तहिये पहिरबै जितिया तऽ लेबै हमर बनेने छै सब हँ भेट गेलै आब ओ एलोवेरा वाला लेबै ओहिठमा एना के गाड़ि दिए एहन लऽ देखो, ट्राई करो, बोलो भाई। बैस जाओ कनी का उजरका बल्ब लगा, उजरका बल्ब खोल के लगा। घर वाला बल्ब लगा फिर खोल के लगा। हाँ? ये बाथरूम में उजरका बल्ब लगा। नहीं तो उसका रोशनी नहीं है। भैया ही में घर में से खोल के लगा दे। ये लगा दे। दावत लगा दो फेर लथी कर। कथा कहै छी आब हम।